लू ने बाबू, खाओ ने रसगुल्ला। अहाँ नहि खेबै ने तऽ हमहूँ नहि खेबै। हँ, हम कहि दै छी। ये कोढ़ी बात दौगला कहीं के नहीं तहन हम फोन पकड़ा देखै छलियै कि हम नहि खायब। हम तऽ रसगुल्ला खैतियै ने। निकाल मुँह से, निकाल। अरे छोड़ा, कथी? हमरा आलू के चीज चुसबी? हाँ हाँ, चल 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 चल। चल, चुसा दे चल। ले, चुसा ना। आँखि बंद कर ना। आँख बंद करऽ पड़ता है? हाँ, तब। अना नहीं चुसेबी? अच्छा ले, आँख बंद कर ले, जल्दी कर। ठीक छै। एहे, रहा नहीं जाता। चूस ले, बस ले, चूस ना। ई तऽ रसगुल्ला हौ। और सोचने छलियै। ये भगवान, क्या जुलुम है! अभी चूसबै छियौ कहाँ दिना। ओ पीस दिया, पीस दिया रे, राख दी। साक्षी को उड़ा दियो। आ उड़ा देगा। नहि फेकियौ ने, नहि फेकियौ ने। रोज के रोज माछ माछ, तऽ जाड़ में ठंडी में जाइ छी माछ। भले हम घर में नहीं रहबै, लेकिन माछ हम खेबै तऽ खेबै। चोरी में बनेबै, लेकिन बनेबै माछ। और तोरी के पूरा माछ फेंक देलकै। ई, जाइ छी हम पोखरि। हमहूँ नहि रहबै घर, हम जाइ छी। हट। भरि दिना बैसल, भरि दिना, भरि दिना, भरि दिना बैसले रहै, एनी टाइम भरि बैसल। काम ना धंधा बेटा करा। इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रोटी कहाँ फाड़ देलियै? हाँ। दिमाग नहि है करत, अब केना हेतै? अहाँ टेंशन नहि लू, अखन ते हम रोटी के सी कऽ दै छी अहाँके। अच्छा। हम अखन ते रोटी के सी कऽ दै छी अहाँके। भऽ गेलै। सी देलियै? सी देलै। देखियौ ने, ए, अहाँ टेंशन किया लै छियै? ए, आब लू, भेलै कि? टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, अच्छे दिन है। भऽ गेलै। सी देलियै? सी देलै। देखियौ ने, ए, अहाँ टेंशन किया लै छियै? ए, आब लू। भऽ गेलै, दियौ। भेलै कि नहि? कच्चू मिल लिया था। भोरे भोरे की भेल अहाँके भोरे भोरे? हैं है दैया के दिया, भोरे उठ के 5 हम चाय बनबै छै, नहि देखै छियै? भौजी, अहीँके सपना देखै छलियै हम। सपना देखै छियै, मतलब हकीकत लपटोली वाली, लपटोली वाली। है कथी भेल? कला के गला फाड़ि फाड़ि के चिचियाइ छी अहाँ। ए, अहाँके सपना पूरा भऽ गेल। अरे, हमर ननद मरि गेलै। ये क्या हो गया? ई अहाँ कहने छियै कैला हमरा सरकारी नौकरी भऽ गेलै। आँय, सरकारी नौकरी भऽ गेल? हम और कुछ बात सोचने छी। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। ए भौजी। हाँ। बस अहाँ से ये उम्मीद नहीं छल हमरा। जा, की भेल या? की भेल? एने काम करै छी हैं? एहन कथी केलिए गा? रात के हमरा बिछौन पर आबि जाइ छी हैं? ना शर्म नहीं है कनको हैं? भैया के साथ हम धोखा दै छी या? यो हम कखनी आबि छना पर गेल देखै? बाप रे बाप, कखनी है? यौ बौआ, यौ कखनी गेल छला भैया सुन के त मारि के राखि देतै। हम तऽ कहै छी भैयो सुनते। यो हम नहीं आबि छना पर गेल कखनी, कहू त कखनी? 2 बजे राति छलै तखन, 2 बजे छलै। 2 बजे हम तऽ सुतल छलियै। हाँ। तऽ कखनी कहू ने, 2 बजे हम कखनी आबि गेल? जैसे हमर आँखि खुले तखन अहाँ भागि गेलियै। बोलो, बहुत दोगला बाटे थी। मतलब हम अहाँके सपना में गेल छली। हाँ। ई बात हमके सपना के बाद हमके डर भगल। हकीकत हम कहै छियै। सपना में सच नहीं होया। सपना में सच हो अभी सपना में हम अहाँ साथे सुतल छली तऽ अभी हकीकत सुतल छी अहाँ साथे। से तऽ नहि, वएह तऽ कहले आयल छलै। तऽ नहि किया केना देखी। भऽ गेल? बाप रे बाप, मार भारी मिस्टेक हो गया सर। अच्छा, बुरा नहीं मानब। गलती अहाँ अपने छिना छी। है एहन बात नहीं बा। रुक ए छोरा के केला बनने ए नाइन टा बच्चा के केला बांध के राखि देने राखो ला दे। किरिश का सुनने का गाना। बांधने तोरा बांधने एनाहिते बनल है, हमरा नहीं सुने के क्रिस के गाना। एक साल के बाद में ओकरा देखलिए ग, जेहने के तेहने है, कनियो नहीं है बदलल, एको रत्ती नहीं। की करबै, गलती लोक एके बाज करे आ जो गलती कऽ के भूल जाए है तो ओकरा भूलला नहीं कहे, बुझलिए? ओहि चीज के भूल जाओ अहाँ। आब हम मान लेलिए कि आब हम दोसर पर नजर नहीं देबै, ओकरे रह के रहबै आब। हाँ, आब जे साल पोरका ओढ़ै छलियै ने चद्दर, से चद्दर हम की ओढ़ि के जीवन दिवस काटि लेबै। अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका? ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हम तऽ कहै छै आओर कुछ करै है, कहै तऽ बॉडी बॉडी बनबै, बॉडी सब दिन के मूड खराब कऽ दे आधा पर से।